नहीं बाबू, हम जब शादी करबो तो हम एकरे से शादी करबो। बाबू मंगला। बाबू, हम कहै छियै दुनू आदमी के शादी कऽ दह। रे सारबा, फ्री में कर दियौ रे। तोरा कते खर्चा लगलै हन तोरा पोसे पाले में, हैं? से तोरा पता है? हमरा कुछो नहीं चाहे बाबू, हमरा सिर्फ हमरा ई लड़की चाहिए और कुछो नहीं चाहिए। हम कुछो नहीं लेबै, हम हमरा शादी कऽ दह। माथा ई पट्टी कऽ देलक हमरा, हम्म? आ नहीं कऽ देबऽ ना तऽ दुनू आदमी हम आत्महत्या कऽ लेबै। देखियौ, देखियौ एकरा सबके कम से चलेबा। कम साथ जी नहीं सकै छै तऽ कम से कम साथ तऽ मरि सकै छियै ने। ढोराय बाबू। हाँ हाँ, देख सरकार। लियौ, देख लियौ, अहाँ अपना बेटा के किरदानी देख लेलियै ना? की कहै छी सरकार, हमरा हम तऽ अपने परेशान छी। ई गांव समाज के लोक हमरा जे 20 कोस के दूरी तक के लोक जनैया, की कहत जे ढोराई बाबू के बेटा केहन है मंगला। अयौ। हमको बना के कहि रहलियै यार। अहाँ बेटा के तऽ शादियो नहि लागल छै, हमरा बेटा बेटी के तऽ परसुए शादी होय वाला है कन, तऽ हमरा की कहत यौ? आँय। देखू चुना लाल बाबू, आपस में दुनू आदमी गार्जियन छी। अभी बच्चा सब जे है एक दूसरा के प्रेम कऽ रहले हन, तऽ एहि बात के अब स्वीकार कऽ लियौ, बुझली कि नहीं? ई बहुत खराब होइ है प्रेम प्यार, कियाकि जे है दारू तारू पी लै है लोक, अखनी तऽ भिनसर जाकऽ टूटि जाइ है, शाममे पीलक ध्यान खत्म भऽ गेल, लेकिन प्यार मोहब्बत के जे है नशा नहीं टूटे है जल्दी। की कहै चाहै छी ढोरा बाबू, अहाँ बाजू। हम कहलहुँ कि सिचुएशन के देखियौ ना, ओकर पीछा ओ छोड़ि रहलै ना ओकर पीछा ओ छोड़ि रहलै हन, ताहिमे तऽ दुनूके जे है दिक्कते न छै। ताहि दुआरे जे है लोक जाने से पहिले एहि समस्याके हल कऽ दियौ दुनू आदमी मिल कऽ। ओहि लड़काके जे पाइ देबै देखू जान दहेज, ओ पैसा हमरा दऽ दिअ। आ अहाँ हमरा बता बेटाके भऽ गेलू? आँय, ओहि लड़काके पशु विभाग में है का नौकरी हो? आँय। अरे पशु विभाग में रहे चाहे पशुपालन विभाग में रहे, बात बराबरे है। एकरो कोनो हुनर कमी है से? हम्म? कथी ने कमी है यौ? ओने या। क्या बैसल रहे अखन गाछी वृक्षी छिछियाइत रहे है। पगला छी अहाँ, खिसियाइत रहै है। रे केहन केहन बकरी के पाल खिया दै है सुसकारी पारि कऽ। तो बुझली ओहि कि केला नहि? से गुजर चलते? आँय? गुजर दूगो केना? रुपैया नहीं कमेते तब गुजर नहीं चलता है? देखियौ देखियौ, पीछे घूम के देखियौ, साइकिल भंगठी पड़ल है, ई बेचारा अपने ठोक ठाक के ठीक ठाक कऽ लै है। ओहि गाँव साइकिल में- के? हाँ, गाँव में कतौ पर साइकिल एक्सीडेंट करै है तऽ एकरे लग ठीक करबै है, बुझलियै कि नहि? केहन केहन साइकिल के ठीक कऽ दै हवा दऽ कऽ ठोकि ठाकि कऽ। तऽ अहाँ की कहै लए चाहलू? हम कहली ओहि लड़काके जे पाइ कुछ दऽ रहलियै हन से पाइ हमरे दऽ दिअ, आ अपना बेटीके हमरा बेटासँ विवाह कऽ दियौ। से केना हेतै? केना होतै? हाँ, हाँ, बाबू, मान हम जा ने चाहबै बाबू। तऽ किया नहि होतै? चाहे उ केतबो अच्छा छलै तैयो हमरा लेल उ अच्छा नहीं है, और हम एकरा से प्यार करै छियै बाबू, चाहे जैसन भी है, बाबू, चाहे टूटले मरे हम हमर रहि बेटा लेबै के बाबू। बारे में, अहाँके बेटी के बारे में गांव समाज के लोग सुनतै, ताहि दुआरे बात के खत्म कऽ लेबै ने, रिश्तेदारी में बदलि दियौ, अहूँ खुश आ हमहूँ खुश। बाबू, आँय? पैसा कौड़ी नहीं लेबै, एको गो रुपया नहीं लेबै, फ्री में हम शादी करबै। अरे यहाँ की ओकर बाप दिए ला चाहे है नहीं? नहीं, खुद ओहिना तोरा में खर्चा लगल है बहुत, कुर्ता पैंट पहनै छै नया नया सिया का, हम्म? कहाँ से होते रे? हाँ चुना लाल बाबू, की कहै हाँ, छी तऽ अहाँ? झरा बाबू, अहाँ जे कहलू ओहि बातके हम स्वीकार करै छी। देखियौ यहाँ बात न तखनी से कहै छली। अब की करिए, बाल बच्चा के आगे में बाप माय के मजबूर होइए पड़े है। अब ई जिद पकड़ लेके तऽ आब हमहूँ की कह अरे सकै छी? यहाँ रहे चाहे हम रही, हरेक गार्जियन के जे डिमरलाज होय पड़े है बाल बच्चा के चलते। ई आब- नहीं कि जे है अहाँ के खून हम कऽ दिए, अहाँ हमरा खून कऽ दी, ऐसे की फायदा भेटत? देखलियै अखन से कते जिद कऽ लेलकै, आब एहिमे हम हँ नहि भरियै तऽ आपसमे की कऽ लेतै गोस्सा पीतमे से नहि जाय। सही बात कहलियै। कुछ कऽ सकै ना। ठीक है ठीक है, तऽ एकरा जे है नीक दिन देखियौ आ दुनूके जे है माला पेरहौल आ सिन्दूर दियौल करवा दियौ। ए नीक दिन की यौ, उएह दिनमे हेतै शादी। परसू बियाह है कन काल्हि मटकोर है। ओ हाँ, तऽ उएह दिनमे भऽ जेतै। चलू चलू चलू, ई तऽ बहुत निचोड़ बात कहि देलियै एके बेरमे यौ, बिना सोचे समझे। आब की करियै? उएह